भोर से कैलिए धैलिए, आब जाइ छी बैठ कऽ भरि पेट खा लेला। देखा न, देखा न, तकै छै के टुकुर टुकुर भुकना बिलाड़ जकाँ मुँह फाड़ि कऽ एहने तकैत रहि जेबा। एहने मौगी से झगड़ा कऽ कऽ कते दिन रहबा? एहने रहबा भुखले पेटला टुकुर टुकुर तकैत। कैलिए धैलिए अपन खाइ जे छी। ककरा सुनबै छी हमरा गे? आँय, अरे तोरे जे तोरा सुनबै से हम छियौ। मांगे ला गेलियौ, आँय, मांगे ला गेलियौ गे? किया मुँह फाड़ि कऽ तकै छै गे? तो कब नहि आँखो बंद कर लू, आँखो बंद कर लू गे। आँय, बार बार बाजने है कन। तू केला तऽ खाइ छै, हम नहि केलू तऽ नहि खाइ छी। रह भूखले आ हमर दिसन ताक नहि, ओनी माने घुमा के राख। किया किया? तू के छै? तू के छै गे? नजर कलेक्टर लगा तू देबे खाना कलेक्टर पीना में हमरा तू नजर लगा देबे। नजर लग जा। पहले से झुरझुराइ छी हम तोरा साथ रहि कऽ। धोछिया के बेटी कहाँ के? रे निपझनिया के बेटा, बेसी बाज नहीं, नहीं तो थुसना थुर देबो हम, बुझलिए? बेटा, चुपचाप खाना होय ओकर। आँय, तोरा अखन टोके लगलियो हम गे? तोरा हम टोके टोके लगलियो? तोरा टोके लगलियो हम? आय, ककरा कहली सुना के? ककरा ककरा कहली? पड़ोसी के छाती कहली फटे सुना के? छाती एकरा देखिए खाइत तो छाती हमरा फटै है। कहलकै नहि ककर दिन वाला पैन। तू अपन केला तऽ खाइ छै, हम नहि खाइब केलियौ। नहि। अपन हम खाइब पैसा नहि हम। चुनालाल रे, चुनालाल। है की बेला काका? कनि कोदारि दे ने, खेत में काम या। कथी कोदारि लबा? तू जाना लागल जता हेतै तता हमरा ने की एला तू? आँय, रे कथी ला एना बोलै छी रे? कथी ला एना पिनकल छै? हैं, जा, हमरा अपने माथा नहि भुकाबा। एक तऽ ओनाहिते माथा हमर हौल भेल रहै कनो कते दिन से। की भेलौ कनिया? कनि कोदारि अहें दिअ ने। कनिया के नहि मालूम छै? हमरा कुछ जा पता ने तऽ पूछा के ने ओकरा से। हमरा से पूछे छा? जा ने ओकरा से पूछिया। अरे आखिर भेलौ की? आ कनिया एना मुंह घुमा के किया खाइ छौ? तोरा के क्या क्या करै छौ? भेलौ की रे? ए कहलिया जब त जा, हमरा ने नहीं कोदारि कल भूसबा कोदारि ले आयल हन। कोदारि ले कहा जानो ने लिहा हो। हमरा अंगना में की है कल? जखन जखन कोदारि ला त खुरपी ला त फलना ला चिल्ला ला, हमरे अंगना तोरा देखाई दे आ जखन जखन? आँय रे बौआ, एते दिन आबै छौ तऽ एना नहि बोलै छै झटकार के। अभी किया बोलै छै रे? अभी एहि दुआरे बजै छियै, एहि दुआरे बजै छियै। हमरा अपने दू चारि दिन से माथा जेना लगे अपने से भेल, एखन अपने से भेल है। होतो ना एहने नीक बीमारी रहब तब होतो ने ककरो लग नीक वचन बाजब। होतो ना एहने बीमारी होतो तोरा। गे तोरा बीमारी धर तो गए। कह दे तोरा तू तो हमरा से नहीं तो कपार फट दो, मार उठा के थरिया नहीं फुट जो कपार तोहर। हमरा फोड़ देबही? हाँ हाँ, तोरा। हाँ, तै घड़ी तक तोरा जिंदा नहीं छोड़बौ, जिंदा नहीं छोड़बौ। सोझे गरासा लऽ के काटि देबौ। रे काटि। तू तू हमरा नहीं जिंदा छोड़ रे। दिया। रे कथी ला एते झन झबन के जा दुनू प्राणी में? है तोरा कहलिया, सुनलक नहि? 5 दिन से झगड़ा भेल है कन ओकरा साथे। आ हमरा तो जिंदा नहीं छोड़ भी, हमरा जिंदा छोड़ भी, भला के। जिंदा छोड़ तू। ए, ए, कनिया, ए, जिंदा छोड़ तू। ए, ये धोचिया ऐ कनिया। धोचिया मौगी ऐ, ये रे, हमरा ए, हमरा ए, भी, हमरा भी। ए, हमरा अरे तोरी तोरा हमरा लिए कुछ ना भऽ गेलै कुछ। ए कनिया। चल बजर खसुआ। ए, ए कनिया, ए छोड़ दू। तू हमरा मार भी रे हमरा? हटा। भगवान। हटा देबो। ए, तोरा ए, छोड़बौ। ए, माय के रे। ए, ए छोड़ ए। छोड़बै नहि हो, नहि हो, ओकरा हम काटि दै छियै। तोरा ए, छोड़। छोड़बो तोरा, छोड़बो। ए, छोड़बो। ए कनिया, ले तू। ए कनिया। मार दियो। भगवान मार दियो है रे। मर दे ए। मार दियो रे। ए। मार दियो। ए। अब छोड़ कौन- ए कनिया। कौन बाप बचे तो, कौन बाप बचे तो रे? कनिया। मारि देबौ तोरा हम। तोरा हम मार मारि देबौ। हे भगवान, ए, ए कनिया, की करै छी? ले ले तू। गे धोचिया। ए छोड़ दियो। केना ए तू मार रे ए। हमरा? तू मार हमरा? हमरा ए जा, ए छोड़। मर्दाबा तू मारी। हम मारबो। ए चुरकी पकड़ के उखाड़ लेबो रे, उखाड़ लेबो। तोरा छोड़बौ। चुरकी पकड़ के छोड़बौ नहि। शांत रह रे। नहि हो। छोड़ तू। रे। हटा ना खन। ए। अखन के हम देखा। ए शांत रह। धोचिया मौगी के शांत रह। बेटवा राही के बेटी। हे। हमरा मारबो? हमरा हमरा मारबे? कनिया। हमरा मारबे तू? ए नहीं नहीं, कपार पार पड़ हे हे। तोरा हम हे। तोरा हम हे हे। छोड़ा ना तू। छोड़ हे, दे। कहाँ से चल जा? कनिया, शांत रहू ना। रे शांत रह रे। कहाँ से चल जा, मार देबै एकरा। रे एकरा बच्चा रहै रे। नहि देबै। रे तोरा जरा चलो तो रे। हे भगवान। एकरा रहै नहि देबै। एकरा में धाय चल गेल। नहि हो। हे। हटन। हे हे हे। ले थोड़ दम तो उठा ले, थोड़ दम तो उठा ले ना। अरे हमर बात सुन रे छौड़ा, रे पगला गेल, हमर माथा खराब भऽ गेल। देखला कि नहि तोरा सामने में धोछिया के बेटी हमरा मार, हमरा मार दो। रे। हमरा मारता तू हमरा केना कहली तू हे तू तो बता हमरा हे केना कन्या मार देबा हे तो तोरा मेरा एते हिम्मत राय हे कन्या एते हिम्मत अकल ज्ञान तू नहीं हमरा है मार बिया हट हट ले मार त नहीं नहीं मार हे, हट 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 मार ना तू हट हे अरे समझावे ने कने बातो तो सुन त चाके बड़ बड़ तो बड़ बड़ तो भगला बड़ तो भगला तोरा हम बाप बड़ तो रे रे बड़ तो भगला बड़ तो अरे बा एकरा थोड़ा लाल बाप रे खूना खूनी तोरा करे बड़ तो खूना खूनी करे ते केहन रे बाप रे बाप रे मदर खसवा रे रे मर जेबा रे दुनू मिल के रे नहीं आब नहीं छोड़बै आब सोझ हम मारि दै छी तोरा छोड़े जो जो मदर खसवा तोरा तोरा बोल रे मर जो मर जो दुनू खूना खूनी करे करे खूना खूनी की करियो हम रे धोतिया की करियो रे ले जब धनिया के देखला बेटा के बेटी। तू हमरा मारबे हमरा हमरा मार हमरा मार तू आय हमरा तू मारबे हाँ गई छाती के बाती तोड़ देबो ए कन्या तुरंत तोड़ देबो तुरंत तोड़ देबो तुरंत देबो तुरंत देबो की बुझे दम देखबै छै दम दम तो छोड़ू मर जेते ए धम ए ए घर के खसुआ हेलो कौन खा अरे घर वाली के कौन मार। खा के मैं मजा खा खेला? के अब बुझे छी कि जा के मेरा चढ़ा मेरा घर अरे मारबो मारबो नहीं रे नहीं मारबो हे कन्या नहीं मारबो सेहन अहाँ छी हँ अकल ज्ञान नहीं है तो पति के लात लग मारे छै उठाबै छी पति ये कुत्ता जी का पति हमरा नहीं चाहिए गला ए कुत्ता जी का गला का हाँ काट दे ला। काट दे ला, खून कर नहीं चले एक छोटी ना देखा हे बाप रे भाग भाग ओए गे तो हमरा एगो नहीं करे छोड़ावे ला हमरा से तो होबो नहीं करे हकन छोड़ दो हमरा एका जरा हम नहीं रहबै आब ए कुत्ता जरा हम नहीं रहबै ग तोरा तोरा जरा हम नहीं रहबो तोरा जरे के तो रुक तू कनी तोरा जे कर को तोरा जरा नहीं रहबो हमरे नहीं रह नहीं रहबो तोरा जरा तू हम अखन ए, निकाल कन्या बंद करू अखन निकाल हमर दरवाजा खुलल न कथी करै छी अहाँ ई का- कथी माया करै फोन छी करै छियै देखू कनिया फोन फोन बाबूजी छोड़ देथिन हमरा के नहीं बजार खसबो रे देखू। रे ए, रे ए, छोड़, ए। रे बजार खसबो रे रे तोरा सरवा नहीं रहबो तोरा घर में अब हम बड़ा रे टांग चीर का बंद कर बंद बंद करो घर। हेलो कन्या अहाँ की करै छी कोन बाप ने? अरे घर में कुछ हो जाए नहिरा बात नहीं फैले के चाही अरे कोन यहाँ बाप की ने के बजो नहीं रहबो एकरा जरा हम बजा अरे बाप भाई के सबके पकड़ सार के- के जाए हेलो हेलो my गे माय गे my गे my गे देखा कना कान कान के कहि रहल माय गैया मर्दावा हमरा मार देतौ गे नहीं जिया देतौ अभी मर्दावा हमरा देखा हम मार दे ये धोचा के बेटी उनटले हमरा मार के ना आई देखा कान कान के कना बतबी गे my गे हम नहीं रहबो हम मर जबो कतौ जाके डूब मर के नहीं तो काल हमरा लाके चल जो या तू देख रहा यो माने खा दे ने पिया दे हा आ खाली दिन रात चार चोरी के मार मारे गे माँ तोरा तो हम मार लियो ने तब कहै छी मारलक ए छोरा गे माँ हेलो चल घर हम पर। माँ कौन कथी कहै छी तू सुन अगर एना करै छौ ने हमरा ने बहुत आब हद भऽ गेलै ई भऽ गै माँ। के मारैया हम नहि किछु कहै छी तऽ ई कपार पर हमरा चढ़ि कऽ मुतल दिन राति सब दिन जी का उल्हन पर तर दैत रहे हमरा बगल में बैठ देख लहा देख लहा कना बाजि रहल है। सुन ए शांत रह बियाह कयने रहियै ओकरा संगे कोनो बेटी के बियाह नहि लेने रहियै तू मटरी पटरी ले आ तू चलि जा जा तू तकर बाद बुझि लेबै हम। ठीक छै माँ हम अभी तऽ चलि अबै छी जो ना रखै छी जो जो देखे के बाप में आके कते बिहारी नहीं पैसा कते दिन रह बजा खसवा रह अब तू जो नहीं रहबो निकाल कन्या निकाल धोतिया के बेटी बात समझू हमर नहीं ओकरा कोई नहीं रोका निकले दो घर छोड़ के भाई नहीं निकलते तो भाई हम सब समाज के लोग की अरे लोग की कन्या निकाल निकाल तू आई रे ये पूछे तो रे बच्चा बैठुल्ला रे अच्छा बैठ बैठ यहाँ है कथी होइ छै बैठ कथी बसी हो बैठ कथी बसी अरे केहन भऽ गेला रे केहन छेला केहन भऽ गेला हाँ बहू के हाथे मारि खेला बेशर्मा कहीं के नीक लागे हौ हाँ कथी नीक लागे है नहीं नीक लागे गल तू कहे वाला के छौ? तोरे कारण हम मारि खेलिए हन तोरे कारण तू हे पकड़ ले छल हाथ नहीं तो हम मगिया के काटि देती काट हाँ खूना खूनी कऽ ले खूना खूनी कऽ जेल चल जइहा चल जइहा जे देखा लगी। चक्कर बिगड़ते रे हम तोरा सामने- बिगड़ते तोहर तोरा सामने में देखला कि नहीं सबसे पहले मौगिया हाथ उठेल के उठेल के हो अब कान कान के कना माय के कहल के हम हमरा मारै है न भनमा रौ बह ओकरा तऽ हम की करिए ओकरा बाप के एते धोती में नीक झाड़ा बा। फिरू धोतिया के बेटी बेठुल्ली रे चला रे कते नीक रहै छला हैं तोरा देख के हमरा जब सियन दाल अचानक किया एना के, घिनवा घेटी कऽ लगला ना देखै छियै ओ कते दिन बाप के देहरी नीपै कन नीपै जाइ छै आ कते दिन ओकर माय राखै ए कन छोड़ा ए पासुन राख। देख एना जे झगड़ा उगड़ा करबे घर में तो कोई नीक कहतौ अरे जे घर में घरनी नहीं रहे घर घर नहीं रहे रे हैं बुझलिए कि नहीं ए नहीं ओते पर वचन सुनाबा आ मुँह नहीं सुनाबा करबा एक घर में ओनाहिते दूगो हमर टोला जोड़तौ ओनाहिते हमर बीपी हाई भेल है अखन अखन हाई भेल है अखन तू कुछ नहीं बाजा नहीं तो तोरा हम छोटी धस के जाके दो चल जा तोड़ दे सुहर के मन से चल जा तू ओतऽ से। एक तो दियाद नाते तोरा समझावे एलियौ हन आ तू बस की है तू चुपचाप जा जा हमरा जे मन फुरते से करबै जा ठीक हो जाइए कट देखै मर छी। के मर जाइए बर्बाद कऽ लिहा घर के जा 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 बिगाड़ते के के तोरे जा बिगड़ते बिगड़ते हम देख लेबै देख लेबै देखै छै कते दिन उ घर पर रहै अखन छोड़ि दै छियै छोड़ि दै छियै धोतिया के बेटी कहाँ गेलै तऽ माय गे माय चुप ना तू चुप तो बेटी गे केना कम चुप लड़ी लगा तोड़ देलक हमरा मेहमानमा चुप तू एको बेर नहि कान। खाना नहि पहुंचा दै छलहुँ हमरा गे बुरा फोन किया नहीं कर लगे साला के अभी 10 गो गुंडा लऽ के मार देती रहा ए छौड़ा भचर भचर नहि कर बेसी बुझले चुप कर बैठल रह। चुप ना चुप बता ओइ नेमहनमा के ई हिम्मत आ जे हमरा बेटी के लोढ़ी लऽ कऽ मारत आ आ खैना पीना हराम कऽ छाती देलक। पकड़ के छाती के हम मच देलक गे माँ ना तू खाली बोल एक बार सार के अभी बंदूक लऽ के मार देबे नहीं, चल जा। एखन हम छी जिंदा रे हमरा रहत हमरा बेटी के उन्हें मनमा एहि हिसाब किताब से मारत आ बेरहमी के तरह ओकरा हम जान छोड़े वाला छियै रे गे मैं जानवरों से बढ़ के हमरा साथे से लूट करे तू चुप ये तू चुप ना अखन हम जिंदा छी तोरा ले भाई छौ ये जा जीवो न हम और तोहर भाई ता तोरा ई हाथ पर बैठा के खिएबौ हमरा मर गेला के बाद तोरा कोनो तकलीफ होतो चाहे दुख होतो ठीक ना तू चुप ओहिना खाना के ना लोक जना दूध उठौना करे त ना हमरा ई मार उठौना कर देना गे माय ये तो तू एते दे हमरा किया ना कहला जिला हनवा तोरा रोज मारे छौ आ रोज नहीं गे माय दिन में दू बेर एक बेर भोर एक बेर ना बहुत भऽ गेलो देखै छियो देखै छियो कानमा के बेटे तू चुप ये तोरा फूल जगह पोसली आज तक एक थप्पड़ ने हम तोरा कहियो मारली हई बेटा से बेसी हम तोरा मानदान के लिए तोरा मार टाइप के ले ली हतई हमरा सोन सनक बेटी के लेवल मा ई राक्षस जका तो हम बेटी के मारे छला हई बहु पता के हम छोड़बै नहीं नहीं हाँ जो जो तू हाथ 10 गो गुंडा के अभिये लाग ठीक ना एकरा हाथ पैर तोड़बा का बुझलिही आ तकर बाद एकरा टंगवा दही तू ठीक बेटी तू चुप चुप ओकरा से हम बदला नहीं लेली तऽ फेर हमर नाम नहि लालबत्ती ये हमरे नाम छियै लालबत्ती आइ तक एहि गाँव में तक हम छोड़बे नहि करियै आइ नाम हरमा के हम छोड़ देबै एकर ई मजा आ जे हमरा सोन सन के बेटी के मारा आ आ ई हनका देखा तऽ हमरा बेटी के छाती तोड़ि देलक हन मारत मारे चल चुप तू कान नहि उठ उठ चुप चुप चलो बेटी खा लिह चलो माछ भात बना कऽ धैने छी पहिले तू खा पिय तकर बाद फरियाल जेतै चल चल अच्छा अच्छा भैया धोए ला घर का चलो काका हाँ बउआ तू लऽ जाइ छक तें हम जाइयो रहल छियै नहि तऽ हम जैतियै हौ हम जैतियै ओकरा तऽ छोड़ि दैतियै हम आ हम दोसरा बियाह करै लए सोचै छलियै रे दोसरा बियाह करतियै रे बता छ पागल भऽ गेलै हन देख बौआ चुनालाल दिन समय खराब छियै बुझलही ने आ कनियाके ओना जे छोड़ि देबही आ कोइ एहन दोहन भऽ जेतौ तऽ केकर पगड़ी उछलतै रे तोरे ने कि हमर से है, कह कुछो होय हमरा की लेना देना हो हैं जब मौगी के हम छोड़ देलियै तब हमरा की लेना देना एना नहि हम नहीं करिहे। जाए वाला छलियै लेकिन तोरा बात पर हम जा रहल छी देख बौआ एना नहि करिहे है ना ओतऽ पर कुछ बोले के नहीं छौ, है ना? चुप्पे गुमसुम रहिया, हम बाकी समझा लेबै, सलटि लेबै हम। देखा तो हम ओतऽ कुछ नहीं बाजबा, जे करे के आता से तू करिह। चल न हौ। हाँ चलै छियौ रे। गिरैहा नहीं। नहीं रे, विश्वास नहीं छौ चचा पे, चल। आबि गेलियै, आबि गेलियै। चुप रहिया, चुप रहिया बिल्कुल। ओरिया के हम नहीं बाजबा तो घूमे रही है, ज्यादा बात भी तो बात बढ़ जेतो। समधिनी छियै, समधिनी। हाँ। कतऽ गेली? के छी? हम छी मनसुखा। की बात? जा नहि पहचानलियै समधिनी? अरे चुनापुर से एलहुँ हन। बुझाइ छै हमरा चश्मा के शीशा दिन घुसा गेल। अच्छा कोई बात नहीं। नंबर बढ़ गेल हन की? नहीं नहीं, के चश्मा माय? पुरान भऽ गेलै ने। के लब? हाँ हाँ। कनिया। अरे, तू घर, तू घर जो। हाँ बोलती। ऐ, ई जे दुल्हा जकाँ आबि कऽ हेना कऽ बैठ गेलखिन हन, हिनकर हम कुर्सी देलियनि हन। हे तो हम पैसे ले लू, लिया ना अपन खुशी, हम नहीं पैसा, हम हम पैसा नहि बैसू। ये हम नहि बैसू। समझी, हमरा समझी। हेबी कथी के रिश्ता या? समझी, आँ? समझी। अहाँ मुँह खा लेली, हमरा उठने हन। समधिनी देखू, समधिनी ई तऽ नहि अबै छलै, हमही एकरा जबरदस्ती लेलियै समझा बुझा के बड़ा तऽ कठिन कैला छै। लग गेलखिन हँ? कनिया एना जे कहै छियै आ तऽ नीक लागै है? अरे केकरा घरमे ने झगड़ा होइ है। तू चुप। जखन हम फरिया वाला जिंदा छियै, पहिले हमरा सब फरिया लो ने आ। देखियौ समधिनी, अहाँ जे माय हो कि जे एना बाजै छै, अहाँके शोभा दैया? किया ने देत शोभा? उ जे सेब भऽ कऽ पोता मारलक हन हमरा बेटी के। ई पति आ, छै। ओकरा हाथे हम बेच लेलियै सुनू। बेटी। देख ले हा, देख ले हा, हमरा बौहक पोता कहि रहल है कान। ऐ, सास भऽ गई। शुकुर मानबू जे जमे छी अहाँ हमर, अखन हम बहू पोते कहलहुँ हन, नहि तऽ ना जानी हम कथी ऐ, कथी नहि अहाँके कहब। समधिनी एगो हमर बात सुन ले तब अहाँ बोलब। हाँ, पहिले हमरा बोलू। बोले दिअ तब अहाँके बोलू। जते मर्जी अहाँ बोल लेब। बोलू, अहाँ की बोलऽ बौआ चाहै छी? शांत रहिया बिल्कुल। हाँ तेरा घर बसाबे के छौ, उजाड़े के नहीं छौ, है कि नहीं? चुप रह। तोरा बात पर हम आबि के आता हम गारि सुन। शांत रह, शांत रह। देखो ऐ, समझी, अहाँ की नून तेल लगबै छी? हम घर नून में तेल नहीं जखन लगाबे उजाड़ि आयलहुँ हन, कोई हाँ। साबुन आ पॉलिश ऐ, नहीं सुनू, मारल आयलहुँ हन। घर तखनी उजाड़ि लेलकै जखन हमरा बेटी के आ ई सोन सनक बेटी के छाती के हार गिन देलक। आ ई हमरा बेटी के छाती पर जाकर ऐ, सुनू। आ अखन जकरा हम ठोठी धका मार गए त लोक ने नहीं कहतै? अहाँके दूसर अहाँके खराब करत। अहाँ ज्यादा उड़ै छी। ऐ, ऐ, हम सुनू, नहि उड़ै ऐ, छियै। सुनू, सास के सास माय के कर्तव्य होइ छै बेटी के घर ओना बसाना। नहि फरिया वाला। ऐ, शांत रह, लाठी लाबा कपार सो जाए। शांत ना बसुआ। शांत रह। नहीं नहीं। ऐ, हटा कहि खुआ। देली हन हमरा ओहिठाम बात हमरा कर। ओहिठाम देख, के हमरा मारे वाला के है? ऐ, शांत रह। के हमरा हे भगवान, शांत रह। देखू समधिनी, सबसे पहली बात हम बताबै छी कि माय के कर्तव्य होय बेटी के घर बसाना, ना कि घर उजाड़ना। एहने जरे अहाँ के घर लग भाग के चलि आउ तऽ अहाँ समझा बुझा के भेजते वहाँ पर। हाँ आ ई की अपना बेटी के बसाबै छियै? अच्छा, बसाबै हम छियै? अपना बेटी के बसाबै छियै? अहाँ के लागैया जे हम अपना बेटी के बसाबै छियै? या कोन एहन माय नहि चाहै छै कि जे हमर बेटी अपना घर में रहे? कोई सब बेटी माय सब गलत रहै छै, सब माय गलत छै, अच्छा। सब माय गलत छै। सब माय जे गलत बेटी छै। भाग के अहाँ जाय सही नहिरा छियै? आ बेटी के बसा के सब माय गलत अच्छा। छै। अहाँ सही छियै? अहाँ सही छियै? हम सही हे छियै। कक्का हे। निकलो एतऽ से। पति नून परमेश्वर सही है, होते बुझाइ सुनू, है। पति परमेश्वर होते, वो अंधा हुआ, लंगड़ा हुआ, बहरा हुआ, गोरा हुआ, कथी काला कहला हुआ। ए पति परमेश्वर होते। आय लड़का, कृष्ण मार दिए। आय के जाय, आय के जाय, यार चली लगा 10 गो छोरा। मार देबो हम तोरा। आय लड़का, मार मार दे रे। ए, छोरा, रुक। आय लड़का, मार देबो, रुक। आय के छै, ए लड़का के छै, के छै? हमर बेटा छियै। के छियै? बेटा छियै। तोरा हम बिलाइ जमा के गुंडा देने छियै। पालै छी। हाँ, गुंडा पैदा कऽ कऽ देने छै, ओहो, गुंडा। ताहि दुआरे बेटी के गुंडी बना के रखने हाँ, छियै। पहिले हाँ, छोटी कि पकड़ा घर वाला के लिए एक से मारा। हाँ, मारतै घर वाला। देखू। ए, सुनो हमर बात, अहाँ हमरा इतिहास नहि पढ़बू। देखू, घर वाला तभिए शोभा दै छै जे घर वाला घर वाला जकाँ रहै छै। आ अगर घर घर वाले के जब ये शोभा देते उस घर वाले घर वाले बन के रहे। हमर हमरा के एर से नहीं मारे आय, चाहिए, हमरा एक के सामने मारे किया लगा मारलक? भतीजा के। तब कतिया मारलक हमरा बेटी के? आँय, हमर पति बेटी के के कतबो मारे काट दे। आँय, की है? करतै हमर बेटी? पति के हमरा श्यामा में कुछ है। तू बाजे वाला के, तू बजबै वाला के तऽ। ऐ सुनू, पत्नी के धर्म होइ छै कि घर बसाना। अच्छा। आ केतबो पति ओकरा मारि दे काटि दे, हाँ। नहिरा 4 दिन के आ ससुरा 1.5 दिन के। से कहि लिअ अहूँ एगो यहाँ के अथी पुतहु छियै। अच्छा। अहूँ के पति कभी मारलो छोड़ि के भागि गेलै नैहरा? सुनि लिअ कान खोल के अहाँ, पत्नी पति या होइ छै आ पत्नी जे होइ छै दुनू ना जीवन साथी होइ छै। तऽ जीवन और साथी दुख केना सुख भेलै? ना, पहिले हमर केना बात हमरा सुनू अहाँ। समझाउ, हमरा केना भेलै जीवन समझाउ साथी? ना यौ, यौ हमहूँ ससुरारि बसल छी, हमहूँ ककरो बहू छी, बेटी छी। आ अहाँके की बुझ पड़ैया जे हम सबसे खराब, हम सबसे खराब हमरा बेटी के घर जाय देलियै यौ? हाय। आँय, हम अपना बेटी के एहि दुआरे बौआ, बोललियै शांत रह। जे सब चीज के फैसला कऽ के बेर जाय चुप। देबै न हमर चुप ना। बेटी गलती करतै चुप आ न हमर ना। दामाद गलती करतै। चुप ना, कते बात इएह छै? बात पर जब करब। हाँ देखो आप बात के बढ़ेबा आगे। आगे जाके बेटी के घर उजड़ जाके बैस जा से बताओ हमरा 100 के बात के एक बार जवाब दिया। पहिले की तऽ चाहै हमरा से छियै? पुछियौ जे ऊ की करऽ चाहै छै, की तकर तऽ बाद घर हम बसेता कहब। पहिले अहाँ की चाहै छियै कि बेटी के घर उजाड़ना कि बसाना से बताओ हमरा 100 के बात एक देखियौ। बार। नहीं हमरा कुछ नहीं सुना राम कहानी। हमरा बताउ। बेटी के घर बसतै। बसतै केना बसतै? बसतै। केना बसतै? केना एनाहिते बसतै? एना एनाहिते करतै- तेज गर्मी से एना ये। करतै तऽ नहि जेतै एकरा संगे, हम दोसर संगे कऽ देबै एक ओकरा काम बेटी। ओ हाँ, तो दोसर कऽ देबै। अहाँके लोग नीक कहत, नीक कथी कहत, सब बाजै छै? अहाँके लोग नीक कहत। यौ, चुप। एगो पति रहते चुप ओकर ना, दूसरा कते बियाह हल्ला कर करै छी यौ? बेटी के। झगड़ा की करै कहत एलियै हँ? अहाँके गाँव के लोग आँय? सब? ए, चुप यौ, हमर बहिन जेतै एके शर्त पे जेतै, कहियो कि कहियो नहि मारतै, कसम कथी खा ला ले। मारते? एकरा सिंह निकलल है जे मारते ई से पहले बताओ अहाँ। हट। सुनू, अहाँ एलियै हन ने मिलबै ला? हाँ तऽ मिलबे ला तऽ एबे केलियै मिलबै ला एलियै हन तऽ दुनू तरफ के बात अहाँके बाजऽ पड़त और हर शर्त मानऽ पड़तै हमरो बेटी के आ नमहनमो के। किया नहि कारण मानतै? कहियौ जे आइ के बाद ई हमरा बेटी के हाथ नहि लगैथिन हम तभिए तऽ हमर बेटी समझा हुनकर देबै मगर हाथ अपन बेटी अरे के हमरा समझियौ। सिंह फूटल है। सुन सुन आँय, सुन। हम तऽ चाहे छी जते तालमेल से रहे ओते बढ़िया, ओते परिवार कनि खुशी खुशहाली से रहे। सुनू तऽ जब एते नमहान अहाँ समझदारे छी तऽ अगर हमर बेटी कोनो एहन गलती करत अहाँके तऽ हमरा तुरंत अहाँ फोन कऽ के कथी? कहू, हम अपना बेटी के हम समझेबै। ई सबटा बात गलत- के चढ़बै बढ़बै छी अहाँ। ई बात गलत देखियौ। अहाँ। अहाँ गलत बात बोललियै, समझी नी, अहाँ गलत बात बोललियै। घर के बात बाहर कुघट्टी घट्टी घर में होय के चाही, बाहर नहीं जाके चाही। ई बात अहाँ गलत कह दिलियै, हमरे बाहर सहमत नहि, नहीं छी। सुनू, सहमत बाहर- नहीं छियै एहि बात से हम। केना नहि सहमत रहबै? अगर घर में नौ झगड़ा महीना तऽ दुनू बेटी के हम प्राणी पेट में सहमत रहबै। रखलियै आ ओहिना नहि विदा कऽ देलियै, तिलक दहेज दऽ कऽ विदा केने छियै बेटी के। ए। हमर फर्ज छै बेटी के दुख सुख में शामिल अहाँ रहै के। ए सुन लिअ, जब हमरा कहै छी ने तऽ हमहूँ बाजै छी। बाजू। देखियौ ककरा नहि होय कान, ककरा नहि सेबो में झगड़ा होय कान, लेकिन अन्ना नहि होय कान। नहि, नहि, एड़ से मरलखिन बेटी, ए सैं के ए, अहाँ अपना सैं के एड़ से मारै छियै कभी भी झगड़ा होय। चूल्हा दू के नहि है, दू चूल्हा दू। एगो घर में दूगो चूल्हा थोड़े छै। अहाँ के बेटी घर में सुतै आ हमरा बाहरा में सुतबै है तहन आँय, एना होय के चाही? एना से बेटी के अहाँ सिखेबै नहि? अच्छा, हम बेटियो के सिखेबै, अहूँ के समझाबै छी। अहाँ मारबै नहि ने आइ दिन से हमरा बेटी के? हम क्या मारबै? पति ला मारतै। अरे उ नहि कुछ करतै तऽ हम ओकरा मारै लए जेबै? हम एते बुड़बक? दाय, हम की सुनै छियौ? आँय, हम तऽ अपना भरि पूरा पावर लगा देलियै, नेमहनमा के डरेलियै, धमकेलियै, आ ई जे तू एना घरवला के मारै छी, केकरा सिखलही? केकरा से सिखलही? आइ तक तोरा बाप के हम कहियो ओ 10 बेर मारते, एक बेर ले गेल तऽ कोन गलती केलियै हम? देखिए, पति परमेश्वर होइ छै बेटी। पति मारियो देता ने तऽ तू नहि हाथ उठेबो पति पर। तोरा अगर बेसी दुख तकलीफ देता ने तऽ तू हमरा जहिना फोन केलह हन ओहिना फोन करिहे, हम तोरा लऽ अयबो या चाहे हम जाकऽ नेमहनमाके समझेबै बुझेबै। लेकिन हे, पति पर लोक हाथ नहि उठबै छै। पतिए परमेश्वर होइ छै आओर औरतके नरक आओर स्वर्ग ओकरा पतिके चरणेमे रहै छै, की बुझलो? पतिएके सेवासँ नेवा तोरा मिलतऽ। पतिके ठोकरेलासँ कहीं सुख शान्ति नहि मिलै छै औरतके, बुझलो? आ पतिके चरणेमे ओकर स्वर्ग रहै छै, ओकर घर रहै छै, ओकर हर चीज छै, सुख दुख। ताहि दुआरे जा, बुझलो? आ हे, कहियो झगड़ा लड़ाइ नहि करैके कोशिश करिअ बेटी। हमरा बड़ तकलीफ होइए जे नेमहन माँके हम ओते बात कहली हँ, जे नेमहानके सोझामे कहियो हम घोघ नहि उघारै छलियै, आइ ओहि नेमहन माँके सोझामे आइ हम माथ तक उघारि लेली। आँय, तोरे चक्करमे ने। ठीक छै एक माय। बेटिए मान पाग रखै छै माइयो बापके आओर सासो ससुर। हम नहि झगड़ा करबै आब, नहि मारबै। तोरा किछोके दिक्कत हेतऽ ने तू फोन करिहे, हम भैयाके भेजबऽ, बुझलो? तोर हर हम अथी निवारण करबऽ, लेकिन तू पति पर नहि हाथ उठे। ठीक आइ छै। मुड़ी झुकबऽ पड़ल ने हमरा तेहला। ठीक छै माय, कहि दियौ। बौआ। की कहै छह? घर में जइहे तऽ अब से झगड़ा झांटी खत्म करिहे, बुझला कि नहि? हमरा की जरूरी है झगड़ा झांटी? जो जो कनिया के हाथ पकड़। की जरूरी है? हाथ पकड़ आ चल घर पकड़। हमरा नहि होय है, शौख नहि लागल है हमरा। चल छोड़ दै छियौ। से श्याम बाबू एक ठन रही। जाओ, कनिया के हाथ पकड़, कनिया के हाथ पकड़। चलू। जो। नेमहान जे घाटी कुघाटी भऽ चल गेल ना, आधा रास्ता छोड़ दै ओ बात सब बिसरि जाय, बुझ गेलियै? छोड़ दै छियौ। जे मारा पीटी वाला छलै ओ सब बिसरि जाओ। चलू। आ चलू ऐसे बढ़िया से जिंदगी बितबै के है कौन ठीक छै। खुशहाली में तऽ अहूँ गुस्सा नहि होब। एहे, बाबू क्रिया हम नहि गुस्सा हैब। रुकू रुकू रुकू, जा माय के गोरो नहि लगलियै तखन एलियै तऽ गोर लगै छै। माय गोर लगै छियै। नेमहान आशीर्वाद दौ। रुकू रुकू, कनि चश्मा बदलऽ दिअ नेमहान। तखनसँ जे छै ने से दूर वाला चश्मा पहिरने छलियै, कनि लग वाला चश्मा पहिरऽ दिअ, कनि अहाँके देखबै भरि आँखि तब ने आशीर्वाद देब। जा एहिके मतलब बिन देखले हमरा ओते गरिया देलियै। हमरा की पता जे हम केकरा गारि दै छियै, हम तऽ ओ अनजानेमे गरियेने जाइ छलियै, लेकिन तखन बुझहक बिन देखले एते हमरा धाइ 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 गरिया देलक। आब अहाँके देखली हम। खुश देख रहू लेलियै। नेमहान, खुश रहू। ठीक छै तऽ आशीर्वाद। भगवान करे हमरा बेटी दामाद के जोड़ी अहिना बनल रहे, सुखी रहू, संपन्न रहू, हंसैत रहू, खेलैत रहू नेमहान। जाइ छियै। ठीक छै नेमहान, हे नीक जकाँ हमरा बेटी के किन ख्याल रखथिन। एकदम ख्याल रखबै। हाँ। आब हेतै तऽ खुश रहब। एक लोटा के दूधो उठौना लगा लै छी। हाँ हाँ, दुनू प्राणी पी आधा आधा कऽ के हाँ हाँ पी लेबै दुनू गोरा। चलू। आ हे चूल्ही दाइ गे, एके गो आब जरै है, दूगो नहि। ठीक छै माय, जा। समझिनी? हाँ। चलै छी। हाँ नमस्कार सब जाइ छी। ठीक छै, कनि देखथिन हमरा धिया पुता के। मंगरुआ सार की भेल? लाउ अटैची लाउ। अहाँ घर जाओ भाई, तू अहाँ चलि जाउ। साइकिल जाउ तऽ बौआ। लऽ लिअ। हला। साइकिल लऽ जाउ ने तऽ। साइकिल लऽ ला कक्का। हाँ काका बौआ। एलखिन, अपना सब चलू ने। लऽ ला चला चलू। आइ के बाद ओना नहि करब झजमत। हाँ। बुझि गेलियै? अहूँ नहि करब। अरे खटमट में की होय कन बिस बिसा जाय है कन, ताहि दुआरे ओहि बिस बिसेनाइ के बंद कऽ देबै। ठीक छै, बंद कऽ देबै। देख लेलियै दर्शक बंधु, अपने सब देख लेलियै ना। आइयो एहि झगड़ा के नहि नारि नहि गारि छलै, कहै नहि कन फोसरी से भोकंडर भऽ जाय से भऽ गेलै। हम दुनू प्राणी में झगड़ा केलियै आ से देखियौ कते बड़का बात भऽ गेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, हम सब केलहुँ तऽ केलहुँ, लेकिन अहाँ सब कखनो नहि करब। देखलियै जेनाहिते हम दुनू प्राणी फेर मेल मिलाप कऽ लेलियै, तेनाहिते अहूँ सब मेल मिलाप कऽ लेब। केतनो झगड़ा हुए मेल मिलाप से रहब। अरे केकरा घरमे नहि झगड़ा झाँटी होइ यौ? केकरा घरमे नहि होइ? हर ही घरमे होइ, सब घरमे अखन चलि रहल अइ कनि इएह घटना, इएह घटना सब घरमे चलि रहल अइ कनि। ताहि दुआरे जेना हमसब मेल मिलाप कऽ के आज जा रहल छी अपना गाँव, तेनाहिते अहूँ सब झगड़ा झाँटी करब तऽ मेल मिलाप जल्दिए कऽ लेब, ई नहि छुट्टम छुट्टा कऽ लेब। बुझि गेलियै कि नहि?